हाँ हेलो हाँ बोलू ना हेलो कथी बोलू ना बोलू करै छी कहै छी भेटत तऽ बहन न रहै छी करैत पदन ढनका कहीं के बाबू पता ढनका के लग छै कोनो चीज के कमी है तऽ कहू ना हाँ कमिए कमिए है एगो रिचार्ज भरा दै छी तऽ कथी सब पूर्ति कऽ दै छै यहाँ शॉपिंग करा दू जानू हे अखन हाथ खाली है की हाथ खाली है हाथ खाली है तऽ भरू आ बुझली आ नहि भरब तऽ फोन काटू जे कहि दै छी फोन नहीं काटू है फोन नहीं काटू की हमरा फोनमे चुमा नहि लू से कहि दै छी हम नहि केकरो हम नहि कोइ आ चौरीमे बैठल छियै चुमा लिअ एतै कोइ हाँ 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 हम लेबै हम हम करै छी तऽ एबो करतै कोइ आबै छी आबै छी सुप्तीपुर वाले छै आँय? कथी भेल बाबू बाप रे बड़ पेट दुखाइए की दिया ए, कुछ पैसा हो तो डालो दवाई कराबे जल्दी पैसा बहुत जरूरी है रूपचनमा के कहलिए एगो ताकत के शीशी ला दे तो नहीं ला दे रूपचनमा उ सब के ला देता है खाली हिनकर बूढ़ा पिलसिम खैते सब कनिया है चला किनका हमरा जे रहे 500 रुपया तो चला लग के हाँ तो है हमरा ला 500 रुपया धैने छी जोगा के तो उहे दऽ दै छियै हिनकर बूढ़ा पिलसिम सब खेतै पैसा देते ओना कोई ना खाली खाए पैसा हाँ कनिया सही बात कला 5 रुपया नहीं दियो कोई नहीं देते हिनका पैसा कोई की चलथिन एक आदमी 500 रुपया है हमर ओकरे से मांग कऽ अपन से दऽ दै छियै चल चला चला कनिया चला चलथिन खानो चढ़ल हम हमरा चलती कनि जल्दी अबै उतार ली ताले और चढ़ल सजमन के तरकारी कनि गलते टाइम लगतै तखनी हमर बाप जिंदा रहता रहे हमरा कोनो चीज के टेंशन रहा जते टलवैया छलै सबके छलै कर्जा खै ने ढवा दे के मन नहीं करते बुरा लेते चुन चुन के सबके आब हम ढवा देबी 10,000 रुपया बैंक से छोड़ा के लेली जकर जकर जते लेते है ने सबके दऽ देबी मुंह पर मारि देबी डबल डबल मुंह पर मार देबी ए कनिया केकरा कहो चलथिन अपने बाप रे लवली कथी या बुझाइया पैसा मौती अपन बताउ ना कथी करै छी हे कनिया चलो ना जल्दी हाँ पेट में दर्द करिया तो रुकथी ना वही ला हल्ला कैलिया कर्जा खा के भऽ गई है के भागी कर्जा खा के आय वन बात जब बाजम त जीव घींच लेब 500 रुपया लग कथी हम भाग जब अहाँ के आय हे ओते ऐंठ के नहीं बाजू बड हानि लगैया तो दऽ दो पैसा हे पैसे मांगे है ला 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 केना तक ला देखियो ओते जोर से हमरे बा बाजम नहीं अहाँ के पैसा नहीं देब कथी कऽ लेबै कथी कऽ लेबै हमरा खून कऽ देबै कोन सा बूथा पैसा लेने छी 500 रुपया हे हे बुआ हे हे झगड़ा नहीं करा ले ले छत दे दे ना हैं एना ल के सान पट्टी देखाइबा हे? बात नहीं निमन होती वो तो जमौरा नहीं कर तोरा से लेने छो ढवा या तू हमरा से लेने छा वो तो वो तो चार बार- हमरा दुन के बीच के बात है ना नहीं तब तोरा हम कुछ कहै छियो बाबूजी चुप थी ना अपने पैसा देबै कि नहीं देबै आ फेर ओ तो जोर से दबा छै ना नहीं देब ठीक है लवली हमार पैसा दऽ दू हम जोर से नहीं बजै छी हाँ तो ये ना प्यार से बाजू बेग भरल ही जकर जकर लेने छै ने सबके दऽ देबै लेकिन चिचियाएब हमरा पर नहि तकर मुँह हम सीधा चीर देबै 500 रुपया छल नहि अहाँके 500 छल नहि हाँ 500 रुपया ले लाओ ना लू जना बुझाइ 5 लाख रुपया देने छलै भिखमंगी जी का हल्ला करियो 500 हम तऽ निरा दै छी ओहि 500 के होय पाइ दै छी ताहि दुआरे जाइ छी हाथ फैलाबऽ तऽ नहि रहै छै दोसर यहाँ ना। छी हाथ फैलाबा नहि रहै तऽ अहाँ नहि आबै छी लोक से मांगा कनिया चला ना बात देखै छथिन पैसा लिअ एखन में गिर गिराइत रहल है डेटिंग पर 500 लऽ कऽ हे हे, बेसी है कह दै छी चार बार के बाजू लवली से कह दै छियौ कथी चारि बेर के छबे छी लबरी देखी देखै ए, छथिन चला ना तू कते जम हमरा कर लगा 500 रुपया दे दे चला ना जल्दी हमरा यहाँ प्राण जाइए हमरो जाय पड़तै हॉस्पिटल तोर तऽ खाना चढ़ल छलो जेबो से से तऽ हिन देखबे कलखिन जे खाना चढ़ल छलै हमर पैसा 500 रुपया लेथिन आ चलि जेथिन अकेले आय हाँ लावन लावन हाँ ठीक मदद केलिए ना मौका पर हम हाँ कनिया हमर आत्मा शुद्ध है हम ओहन लाल पट नहीं जानै छी हम ए कनिया हम नहीं जानी छी कि के कोन आदमी के नहीं से ना ना जा करो ठीक है। तरकारी जर तो जा जाइ छी हम हम्म, कथी बजै छियै यै घुनर घुनर तू तोरी के बाजार वाला रोड में आओ ना अया कर्नल पर बैठल छी हम ए बाजार के कर्नल पर अच्छा लू कहै छी तऽ यो अबै छी राखू फोन किया तऽ यहाँ जाइ छी आ एकदमसँ हनीमून मनेबै आ एकदमसँ मन होतै तऽ कहबै चलू बाजारमे दुनू गोरा जाइ छी घूमऽ तोहरा खातिर जान जिला जमे क देहब बिगहा के बिघे तोहरे नामे क देहब माय कथी कहै छै कतऽ गेल छलियै एन्हर सुन ना बेटा नहि कतहु गेल छलियै हमर खाना चढ़ल है बुझलिए। हाँ। आ रूपचंद बाबा के मारे मन खराब भ गेलै, ओहे 500 रुपया उठिया के देलियै। कनिका जो न हॉस्पिटल कुछो समस्या होतै तऽ हमरा कहिए। हे भागा ऐसे रूपचंद नहीं जे हम जाओगे। रे बेटा ओकर बेटा नहीं देख रेख करे बुझली, बुढ़बा ओने रहै छै ढहनाइत बौआइत कुछो पड़ै है मन खराब होइ है तऽ घुरो कनि तकी ओकर बेटा पुतहु बुझली। नहीं तकी तऽ हमहूँ नहीं तकबे, बात खत्म। जो बेटा रे दोसर कोई जर है तऽ जर दही न, हम केला जर बूढ़ पुरान से आय ले भाई के जाइ छी ले। हाँ जो आ कुछो होतै तऽ हमरा कहिए आ जल्दी आइए कनि खाना चढ़ेने छी हम। हम नहीं केकरो हमर नहीं कोई, आ आबि गेल छियै चुमो लेतै कोई। हम नहीं केकरो हमर नहीं कोई, हम ओते ऊपर केना पबै, आ हमरा उठाइयो लेतै कोई। दुर्जो उठा लै छी। हम नहीं केकरो हमर नहीं कोई, आ कोरा उठा लेने छियै चुमो लेतै कोई। हम नहीं केकरो हमर नहीं कोई, आ कोरा उठा लेने तऽ चुमो देतै कोई। हम नहीं केकरो हमर नहीं कोई, हम अपने केना कही लऽ लिअ, ओकरा दिमाग नहीं जे लऽ लेतै कोई। है है कोई कोई वाली है। अरे पा बुढ़वा दिया कहै छलै तऽ हॉस्पिटल नहीं गेल है, ई बुढ़वा तऽ केकरो आरो कोरा नहीं बैठल है। सारे कथी कर रहल है? कथी होई हो टमाटर बाबा? के हम छी गोली। हाँ अने आवा ना तो अरे रुका, आई ओकरा छोड़ दे ना, कथी बोलू कोन काम बोला? तो गेल चलो हॉस्पिटल ने नहीं? हाँ तो दवाई करा के हम चल अली। कहाँ हो गोटी कहाँ हो? या जेबी में है। कहाँ हो देखी? तू देखियो कैलाम तो है छौरा कह दी छौ। कैला बोलना है है छौरा है देखी देखी है। चलो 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 है रे छौरा रे राम दवाई या है जेबी में। गई हमरा जानू के केना पकड़ के लऽ गेल, पकड़ के लऽ जाही तऽ लऽ जाय दही, हमरा एहिसँ निकलऽ दे, एना कहूँ ओहिठाम ठहरि जेबै तऽ तैया गई हमरो पकड़ के लऽ जाता धऽ कऽ थूरब रे भगवान हमरा ये रूपचंद ये एनी आता अंडा तारे छियै? हाँ अंडा तारे छी, खाबै तऽ नहि। आइए एगो बात कहू। कथी? बाप के जब मन खराब हो मारे 5 रुपया नहीं जुड़े जे देबै हमर बाबू के? हाँ मारे पेट पजरा पकड़ी छलै ये रूपचंद, दर्द करै छलै एना छलै कनि हे हमरा दर्द उखड़ि गेल हबा जल्दी दाना 500 रुपया तऽ देलियै 500 रुपया निकालि के हम। हमर बाबू भोर में तऽ एक्सरसाइज करै छलै जिम और कसरत आर केलकै एकदम फिट है हमर बाबू, सलाद आर खूब खाए है, दारूओ नहीं पिए, हमर बाबू बीमार केना भऽ गेलै अचानक? ये तऽ आब बीमार पड़ै लोग देख के अबै टाइम देख के अबै कखन तो कोनो चीज भऽ सकैए नहि। नहि, आब बूढ़ शरीर देखियौ है। आइए कमाए तऽ कथी देहमे घुनाटी धऽ लेने हबा अते चिकन देह हबा कहू तऽ। वही कमाए नहीं छी तऽ कथी तू हमरा बाबू के पोलि दै छियै हैं? हम केहन के पोसब ये बाप अहाँके हबा, अहाँके देबा चाही पैसा, अहाँ नहीं दै छी तब ने दोसर के घरे हुलके हुलकल फिरैया। से बात नहीं, हमर बाप होय के कनि कंजूस, अपन पैसा बचा ले आ दोसर के पैसा मन करे कखनी खा ली, तो होतु तो ढिप ढाप मारने 500 रुपया कते लेलको? 500 के 1000 500 रुपया लेलक। वा तऽ देलियै तऽ अपन जनिए, हम नहीं जाइ छी। लेकिन हे ढिप ढाप नहीं बुझाइ छलै बुढ़बा मारे ये बूढ़ पूरा झूठ बाजता हैं। 500 रुपया दऽ नहीं देलियै तेना बजे हमरा घर के गिरता तूहे भऽ गेली तेना। कथी फ्री में अभी 500 रुपया है पड़ली कहू? 500 रुपया ले ले तऽ देतौ ने जकरा देलियै से, हमरा लग लाओ किया छै ओते? कुछो नहीं कहै छी अहाँके बाप हप कमाइ खटाब देबै तऽ नहीं होत, चासन के छी आ भरि दिन रहै छी बौआइ ढहनाइ। यहाँ अपन अंडा तरू तरबे करै छी की? मूड नहीं तरू अहाँ बुझलू, नहीं तऽ हम चिकन बात कहै छी तऽ कथी हम करै छी? चिकन बात कहै छी तऽ भरि दे लगे कटकटा कऽ। हमर बापे नहीं, हमर बापे से हम सही जाइ छी केकरो लग, नहीं तऽ हम तोरा सन सन मौगी के हम खप्पर नोचि लेती हम। चलो चलो ऐसे भरि घर भरने छी अपना खाय लागी पैसा कोनो कमी नहीं रहे, बापे लागी कमी भऽ जाइ हबो। 500 रुपया दऽ नहीं देलियै उलहन जे दै छी नहि बुझले, ठीक बात नहीं होतौ। नीक बात कहै छी तोरा झरकी पड़ैया, जाउ उलहन दै छी कान में एकरा हम। तऽ उलहन नहि दै छी तऽ तू कथी कहै छी आँय? बाबू है 500 रुपया केला देले छलियै बाबू? हाँ हाँ केला पटकल गई छरा, केला पटकल रे सर। अगर बात सुना ना, एकरा 500 रुपया देले छलियै इलाज करबे लागी ना। हाँ ई एगो मर्दाबा जोरे भैया चुमा चाटी करी छलिया धाकर सन के मर्दाबा मस्त दाढ़ी वाला चुमा चाटी कर छलिया कथी कथी कहै छलिया केहन केहन डायलॉग मार चलो कोराने बैठ के हम नहीं केकरो हमर नहीं कोई आ कोराने चल ले चुमा देती कोई केहन तेहन डायलॉग मारी छले सारे चुप न बेटा ये कथी है बाबा नहीं कथी है ई झूठ बाजे झूठ बाजे ए ले चले हम कथी करी चलिए हगी चली वन टॉयलेट कर चली आगी छलो झूठ कला बाजी चाहो आगी छलिया ई है साच बोलती ना कथी है है करे है 500 रुपया ठेक लेल के आ केरे तोरे चले चुमा चाटी करे चले नहीं कने है ओहन बात नहीं की देखो एहन बात जोहने बाप तेहने बेटा तेहने हर तेहने ठेठा हे हे क्यों हम ए छथि सुखती सुखायल छै सुखा देबो टटा देबो आ ऊपर बेसी जब बजबे त एरिएबो करबो ये हमरा एरिया बाद में ये एरिया में पेरिया बाद में पहले हमरा कभी 500 रुपया देते सबके दी है लेकिन रूपचंद के आ रूपचंद बाबू के फूटी कौड़ी नहीं दी है ई बात तो दिमाग में धले बुझली रे सही में रे बेटा रे बेटो लबरा उचक्का बाप तेरे उचक्का चल अंडा लगा खाई छी चल ले अंडा तेर देलियो धरी धरी एने के फेराम पड़ब हम।